बाबा देखै छियै एकदम अनसेन नहि एकदम ठाढ़ भेल। की कहबह, देखै छै ने की भेल छै। देखै छियै भौजी कानै छै, की बात छै? किया ने हो बाबू। की भेलौ? कथी कथी कानै छै? कथी ले कानै छै? पूछ। भौजी नाटक छियै ओकर। तोरो के बुढ़वा बुढ़िया से तोरो के मतलब भैया चलि गेल छै विदेश से, तोरो के मतलब ई कोन भाषा छौ कि नाटक छियै। की दूटा लोक आबै छै तऽ लोक जानबा लगै छै। ए, की कहब, बुढ़वा बुढ़िया नहीं जिया देत हमरा। की भेलै से कहबी तब ना। की कहू, काम करते रहे काके जे गोरा में काम करिए, कल्ला ढीला घोड़ा दे जाइए काके जे गंडी के कुंडा मारू दे के भैंस बाल के देला। अब बेटा के फोन करके कहै छै कि तोर पुतहु कोनो काम नहीं करे छौ। मतलब भैया के फोन का कहि दै छै? सब के कहि दै छै। ए एकटा बाबा कह दे ई घर मतलब ई ई एकटा ई मतलब केहन किसिम के लोग छै, होनिहारी वाला बात छै। आ तब तू वजन वजन सामान दै छै अगरा, मतलब विचार करै छै मन में, आ तोर के केहन तू व्यक्ति एकदम ई एहि किसिम के। हमरा के नहि उठबै छलियै, ए नहि उठबै छलियै। हमरा के बाबू, हमरा के जे जमान लिअ तऽ ई दूटा तीनटा एके टाइम उठा लै कते जमान रहै छै जे नहि नहि असगरे उठा कऽ फेंक दै छलै। आइ काल्हि के जमाना में ओ सब नहि होइ छै। जवान छलै ओहि दिन के टेढ़ी देखबै छै आइ काल्हि के जमाना में। ओ कन्या नाटक करै छै। कनिया नाटक नहि करै छै, नाटक तो बुढ़वा बुढ़िया करै छै। ए भान करै छै, दूटा लोग आबै छै ने। बुढ़वा लाठी लागल छुटे रहै छै, बुढ़िया खड़ा झाड़ू लागल छुटे। सब हाथ में लगे देखू तऽ फेंकने छै कि नहि छै। यो कोनो बात छै? नहि, बुढ़िया तऽ नहि बाहरे छलै, लौटी बाहरे छलै। ए, यार, हमहूँ कहलियै बुढ़िया के कते लोक बहारे छै, बहारे छै। पकड़ै छै, गोल एहि कथा से पकड़ै छै कि एहि कथा से कथी ओ जाना छै? केहन ओ दिया नहि जानै छलै बाबू, तऽ मारि कऽ पीठी ससारि देलकै। तोरो के मतलब कोन बात व्यवस्था बात कर काम कर। एकटा गप कह द। हाँ, तोरा कोई में बेटी छ कि नहि? अच्छा हो बाबू। तऽ छ तऽ तोरो लग बेटी के सतबै छै तऽ तू तोरो बेटी ओकरा तऽ मारि देबै। वे- वे- या- या- देखे, या- देखे, देखे। मुँह लगा देबै, मुँह फाड़ि ए, देबै। भए गेलै, बुझि गेलियै, तोरो के बुझि गेलियै। एकरो बेटी को लग बेटी का बेटा विदेश गेल छौ तऽ हमर बेटी प्रेम नहि करत हेतै ओना। आ ई की करै छै? हमर की करै छै बेटी भौजी? नहि कह दे, एकटा काम धंधा करै छै ने? काम धंधा काम करे करे देह सुखा गेलै, काम नहि करै छै। बाप रे बाप, मानऽ पड़लै, मानऽ पड़लै, एहन देह दशा लग मतलब केना एते उठेतै? सुनै छ बात? बुढ़िया हमरा लगै छै बुढ़वा का बुढ़वा। हमर बेटी जे जे कहै छै ने से करै छै। से करै छै, आ ई की कहै छै? ऊ तऽ पड़ोस मे ने छै बेटी, आ ई तऽ सामने मे छै, तऽ बेटी आ पुतोह के बेटी नहि हैत, पुतहु नहि हेतै, बेटी नहि हैत। केना कर, जहिने बेटी तहिने पुतोह। एना सुनू ने, कहू ने, आब बेटी आयत ओतऽ से सेवा करै लए कि पुतोहे के करब? यहाँ विचार भाव नहि छै सबमे। अखन जे कोनो दुख तकलीफ पड़तै तऽ टांग हे कनिया गेलै टांग बेटी आयत ओतऽ से तेल लए कऽ सेवा मालिश संस्कार के करतै? हमर बेटी जे आबै छै आ ओतऽ ई एते एते हांडी लगा तऽ हमरो ने उठै छै। से कहै छै ई जे हे, एते दे एते मार गुंडा ये केना के उठतै एकटा आबला मारी के? कहाँ छै हौ, काहे कन्हे छै ओ तऽ हमही जे आबै एहि छलियै। जमानी देखबै कोन जमान ई छै। हमर बुढ़िए ई सब कते काम फैसला कए लै करै छलै। एलै, कते फैसला नहि, हमर भाग दे खुरपी मांगलियै, हमर गप सुनि। बना अहाँ चलि लेलियै। बुढ़वा बुढ़िया एते नहि खिसिए छै आइ काल्हिके जुग जमानामे। आइ काल्हिके बेटी पुतोह जे छै से लक्ष्मीनिया बनि कऽ आबै छै। आ एक तरफ की होइ छै से बात बुझै छ? अखन ई फोन कए कऽ रामचरण भैया जे छै ओ विदेश में, ओहो घर छोड़ि कऽ ओकरा उड़ी बीड़ी लगा कऽ घर तोड़ कऽ लए आन, पैसा नहि कमबऽ देबही तोरो। सुनै छ की कहै छ? ठीक गप कहै छियौ। तोरा की की बजै छै सुनै छ? ले हमर रामचरण भैया फोन करबो, कहाँ छै मोबाइल हमर? फोन करबो। क्या के देखा देबो देखै छ, फोन? सुनै छ की की कहै छै? सबके पैसा बंद कर देबो, ओकरा परिवार के हम सतबै छी, ओकरा ई करै छी, ई सब बात केनाइ। एहन एहन गप आबि कऽ बजै, ओकरो आओर मन सनकै छै ने। सुनै छ? हमरा अंगना मे आबि कऽ एहन एहन गप बजै छै। आब वएह लए के जे हमरा अंगना मे लड़ाइ लगबै छै तऽ ले अपना बेटा के मंगा ले विदेश से, देखै जे छ? सब पैसा कमाइत हमर सब अहिना बंद भए गेल। ओकरो कन के जे हमरा अंगना मे लड़ाइ लगबै छै तऽ ले अपना बेटा के मंगा ले विदेश से, देखै जे छ? सब पैसा कमाइत हमर सब अहिना बंद भए गेल। ओकरो कनियो के मन बढ़ै छै। ई छोड़ा एलै कोना से टिपिर टिपिर बजै छै। ए छोड़ा टिपिर टिपिर नहि बजै, ई छोड़ा नीक बजै छै। ई हराम से टिपिर टिपिर बजबै की कोन बात बजै छ? आबो बूढ़ भेला कने मुंह के सीख राख, बूढ़ पुरान गए एकटा आँखि आन्हर हैं? तऽ वएह आन्हर कते एक आन्हर मन हमर मारि के बुढ़िया राखऽ पड़ै छै। हमर बुढ़िया काम करे करे परेशान। ए बुढ़िए छै कि बुढ़बे छै और दुनिया में छै कोई? बढ़े लके बढ़ लके ई रहै छलै बैठल फोन करे छलै। आबो शान धबा की कहै छ? की जान हेबा? आबो दिमाग खोला, सुन की कहै छ। जहिने अपन बेटी तहिने अनकर बेटी। अपना बेटी को पढ़ते ना तब दिमाग खुलते। अहाँ भौजी टेंशन नहि लिअ, एहि सबके हम चीर भरि दै छियै। आब ई सब बात बुझतै, एहि दिन सियाना नहि करू अपने सब। बाबा बुझि गेलियै, बुढ़वा बुढ़िया शान्त भए कऽ रहू। आ भौजी अहूँ जे छै से एहि सबके खाय पियै लए दियौ, आरामसँ करू जे सकते। अरे जे सकते करते, आ नहि तऽ बुढ़ियो कए देतै आ बुढ़बो करते, ले ले हम ई कए, तब ने ओकरो मन हल्लुक हेतै एकटा पुतोह मे। की कहै छै, सुनै छै तोरा के बात की? आ एके दिना के छोड़ा के की बात सुनते हो तू, केना बात बुझे मारे? केहन केहन मिठगर मिठगर बात कहै छै, सुनि के भैया कहै छै तऽ कहै छै ले ले जा, हमर बात नहि नीक लगै छै? केहन मिठगर बात कहै छै। अपने में फरिया लेबै आ बुझि के एक के मारिए पीटिए के ई कोन बात भेलै? बाप जुलुम ताल छै। नहि करतै तऽ मारऽ ने पड़तै। अरे बौआ, आबो हमर गप सुन। हँ, कह। ए बुढ़िया के गप पोते नहि पर। नहि। आ तोहूँ ओहि बुढ़बा के ओते गप नहि पर, आराम से कमा खो पी, विदेश से केना पैसा एतै से कर। समझा दियौ, हम जाइ छियै काल्हि से फेर सब दिन खटखट खट। आइ नहि करते। अहूँ के भौजी कहि दै छी, ई काम एहन सुन्दर से करू। अहूँ कने अनियो कहै छी, ए रह तो। की कहै छै, सुनै छै? हमर गप ई छै जे बात व्यवस्था मे छै, बुढ़वा बुढ़िया के केना फुसियाल जाइ छै। बाबू, हारि गेलियै जे बुढ़वा छुटै छै लाठी लए कऽ, बुढ़िया छुटै छै खर्रा लए कऽ। एक जंगला ढू तऽ केहन नीक से बोर। आ बुढ़िया के फुसिया लेबी तऽ नहि हेतौ? बुढ़िया बुढ़बे के मारल छुटै छै। बुढ़िया बुढ़बो के मारल छुटै छै? तकबे ने करै छै बैठल। महा एकदम तब। बुढ़बा बैठल रहै छै, बुढ़िया बैठल रहै छै हाकिम जकाँ टेबुल पर टांग दए के एना कए आब कऽ तऽ हमरा बैसल रहै छै। कहिए वाला मे नहि छै। अच्छा, जाइ छी तैयो भौजी, तू ओना जो। तोहरा के समझा दियौ। अच्छा, हम चीट भेज दै छी। ओ बाबा। हँ हँ, कह। केना आबू? हँ, कह। तू दुनू गोड़ा केना रहतै ई पुतो हँ हँ ताहि हिसाबसँ देख, संसार एहिना चलै छै, नहि बुझै छ? से तऽ ठीके कहै छै। संसार एहिना चलै छै। आइ काल्हि के बेटी पुतोह के रोमांटिक जेना पियो फेको गला से नहि आबै छै? हँ, हँ। चाय पी लेलियै आ फेक देलियै ओने के, ताहि समान छै आइ काल्हि के। आइ काल्हि के दाम केकरा कहै छै? ओ जुग जमाना ई कलेजा नहि देखबह एखन। यौ, तोरो समय छलियै तऽ हमे एना करै छलियै, ओ काम नहि छै आइ काल्हि। देखै छ केहन हम साँचे बात कहै छियै, प्रेम से ओकरा ओहि राखब। खातिर झाड़ू फेंक देलियै। हँ तऽ अपन पर पुतोह छै, अपन केना राखबह से केना अपन राखैके विचार बनबह। अरे पड़ोसिया अड़ोसिया सुन तऽ की कहै छ? ठीके कहै छ कि दिन राति झगड़ा करो लक्ष्मी नहि छै, पर नीके बात सगरे विचार 10 कहै छै। आदमी दुआरि पर आबै छै, चाय पियै छै, 10 आदमी आबै छै, जाइ छै, बैठे छै, सुतै छै, सब बात चीज तऽ करै नीके छै। कहै छै, आँय? समझा आ तोरा अंगना मे ई सब दिन रमा कठोलबा दे यालो लक्ष्मी के लात मारी सब। देखै सुनै छ तो बूढ़ भए के जा। हमरा कहै छै ए, तब हम मारै कहै छै छियै। हमरा कोनो अथी से गलती से मारै छै ना, हैं? की कहब हम तऽ- ऐसे नहि करते भौजी कोनो बात व्यवस्था, ऐसे कहि के कहै जाइ छै छै ने। तहूँ हमरा मारै छह। अच्छा ठीक छै, कनिया के समझा के राखबै। आब कहबै नहि सकै छै तऽ हम कए कोइ देबै। ना, अभी दै छै आब पुतोहु के, आब की करबो? ओना छै दूटा लोग एलै, समझा देलकै। समझा हँ तऽ देबै। ताहि हिसाब जाइ छै किताब हमही मे दए आबै लए मार ओकरा। अच्छा अच्छा अच्छा। ठीके छै। अच्छा, तू दे अभी। ले चल। बात बात बुझली हमरा? हँ, बुझलियै। मम्मी छोड़ि देतै ने, हमहूँ पकड़ि दै छी, ओते उठते असगरे। एना के सब आदमी मिल के करतै तऽ केहन नीक हेतै। हँ, देखिए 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 देखिए, की देखिए, सास पुतोह के मिलानी देखिए। केहन मिलन छै हमरा बुढ़वा ई बूढ़ भए गेल है, ई देखिए तो सास पुतोह के मिलानी। हे भगवान, घीर से कथी करै छ? आ तखन से हा हा करता तऽ नहि। भगवान कतऽ से भगवान बनि कऽ तू कतऽ से चलि गेल भगवान हँ। आ तू नहि आयल तऽ हम ओकरा मारि दैतियै। हे भगवान बनि कऽ आयल हँ। गलती ककर, हमर की तोहर? की करबह, बूढ़ वृद्धा भेलियै ने, नहि ओते बुझै छलियै। बुढ़िया बात पर हम पड़ि जाइ तऽ छलियै। ले तऽ बुढ़ियो के समझा देलियै, तोहूँ समझाबिह। अच्छा। आर एना नहि कर, ई जुग जमाना एहिना छै। अच्छा, ताहि ठीक। दुआरे के लेल एते बेर नहि जायके छै। अच्छा। चला ले, जाइ छियै, हेतै ने? ले जा बाबू। आइ दिन से नहि ने हेतै? नहि बाबू, खाना बनबै छै, खा लिअ सब्जी आब। ए, खाना बनबै छ? हँ। भए गेलै, हमरो कनि बाजार जाइ ले छै। खाना नहि छै, ए बुढ़िया। ए, भेलै भेलै, छोड़ि दे, छोड़ि कनि चाहे बहु के पिया दे। भए गेलै भए गेलै, ओते आगे नहि अच्छा, करिहे। बाबा, हमर घर मे खाना पकि गेल छै, आबै छियै। भए गेलै, जे भेल से बहुत भए गेलै। चाहे तऽ भेलै भेलै, हे भेलै, ले ले, आब झगड़ा झगड़ नहि।